नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर के होटल में बेहोश भेटल युवती के मृत्यु भेल मुख्य प्रसंग सब। जनकपुर धाम के सिटी स्टार फैमिली होटल में बेहोश भेटल युवती के मृत्यु भेल अछि। युवती के मृत्यु भेलाक बाद होटल में हिनका संगे रहल दू गोटे युवक फरार सेहो रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता डीएसपी रंजन आबा के अनुसार रमानंद चौक स्थित सिटी होटल के कोठली में आई भिनसर करीब 8:30 बजे के समय में पोखरा के 27 बरखक खुशखुश सुनार बेहोश अवस्था में भेटल छलनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में लगेलाक बाद चिकित्सक मृत्यु भेल घोषणा केने डीएसपी आबा जानकारी देने छनि। युवती के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में राखल गेल अछि। संगे बैसल दू गोटे युवक के खोजी समेत भ रहल आ घटना विषय में थप अनुसंधान शुरू कयल गेल डीएसपी आबा जानकारी देने छथि। दहेज में सोनक सिकरी नहीं देने कहैत वीरगंज महानगर के एक गोटे कर्मचारी बीतल राति विवाह रोकने बाद प्रहरी हिनका नियंत्रण में लेने अछि। दुल्हिन पक्ष प्रहरी में उजूरी देने बाद हिनका नियंत्रण में लेल गेल अछि। वीरगंज महानगर पालिका के स्वास्थ्य शाखा में कार्यरत कंप्यूटर ऑपरेटर उमेश शाह दहेज में सोनक सिकरी नहीं देने कहैत विवाह रद्द केलनि। बारा कलैया उप महानगर पालिका 4 सिनेमा चौक रहैत आयल शाह दहेज में नगद 12 लाख रुपैया, मोटरसाइकिल बापत 3,25,000 आ एक थान लैपटॉप संगे एक एक थान सोन के औंठी आ हनुमानी माला लेने बादो बीतल राति मंडप में सोन के सिकरी नहीं देने कहैत विवाह रोकैत बारात फिर्ता लऽ कऽ गेल छल। वरमाला तथा विवाह के शुरुआती रिवाज परिछावन होइत विवाह के लेल दुल्हा के मंडप में लऽ गेल संगे विभिन्न कारण बहाना बना कऽ करीब 2 बजे राति में दुल्हा विवाह नहि करऽ जिक्र केने संगे दुल्हिन पक्ष के इहो कहब रहल अछि। परसा के वीरगंज महानगरपालिका 24 रानीघाट के सुखल शाह के करीब 24 बरखक बेटी रमिता कुमारी के विवाह बारा के कलैया उप महानगरपालिका 4 सिनेमा चौक रहैत आयल बच्चा लाल शाह के 26 बरखक बेटा उमेश शाह संग फागुन 28 गते तय कयल गेल छल। मुदा आर्थिक अभाव के कारण सुखल दहेज में 12 लाख रुपैया देने संगे मोटरसाइकिल बाफत 3,25,000 रुपैया देने अहिना अन्य सब सामान देलो पर विवाह कर आयल दुल्हा उमेश सिकरी नहीं देने कहैत विवाह रद्द केलनि। ऋण ल कऽ बेटी के विवाह के लेल आवश्यक सब सुखल शाह बेटी के विवाह रोकलाक बाद ओ मार में पड़ल छनि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रहरी उपरीक्षक कुमोद ढुंगेल घटना के सत्य तथ्य अपने बुझि कऽ अनुसंधान शुरू केने जिक्र केलनि। ओ दहेज के कारण विवाह रोकल गेलै तऽ पीड़क के कानूनी कार्यवाही करब जानकारी सेहो देलनि। एम्हर मधेश में बाल विवाह आ दहेज प्रथा के बिगबिगी समेत रहल अछि। दहेज के कारण विवाह कयल गेल संगे विवाह रोकल आ ई एकटा मात्र उदाहरण देखल गेल अछि। दहेज नहि देने कारण विवाह रोकऽ आ विवाह भेलाक बादो हत्या केनाइ जेहन जघन्य अपराध निरंतर समेत होइत आयल अछि। सरकार बाल विवाह आ दहेज प्रथा के निर्मूल पारब कहैत एलो पर ई व्यवहार में अखन धरि लागू होबऽ नहि सकल अछि। मधेश सहित 3टा प्रदेश के प्रदेश मुख्य पद मुक्त कर सरकार सिफारिश केलक अछि। मधेश के प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र गणकी के पृथ्वीमान गुरुङ आ सुदूर पश्चिम के देवराज जोशी के हटाव सरकार राष्ट्रपति रामचंद्र पौडेल के सिफारिश केलक अछि। अहिना ई तीनू प्रदेश में नया प्रदेश प्रमुख सेहो सरकार सिफारिश केने अछि। प्रमुख में मधेश के लेल सुमित्रा भंडारी, गंडकी के लेल दिल्ली राज भट्ट आ सुदूर पश्चिम के लेल सिफारिश कयल गेल संचार तथा सूचना तथा सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। इस्लाम धर्मावलंबी सबके महान पाबनि रमजान महीना आइ सँ शुरू भेल अछि। एक महीना धरि चलयवला ई पाबनि में मुस्लिम समुदाय के व्यक्ति सब दिन भरि निराहार व्रत करै छनि। भिनसर में नमाज पढ़ने बाद शुरू भेल रोजा व्रत साँझ में नमाज सुनि कऽ खोलल जाइत अछि। निराहार रहनाइ के रोजा समेत कहल जाइत अछि। रोजा के समय सूर्य उगऽ आ डूबऽ तालिका के अनुसार तय कयल जाइत अछि। उर्दू पात्रो अनुसार हिजरी संवत के रमजान नवम महीना रहल अछि। रमजान में मुस्लिम के सबसँ बड़का ग्रंथ कुरान अवतरण भेल समेत मान्यता अछि। यह महीना में अल्लाह के कृतज्ञता प्राप्त भेल विश्वास समेत रहल अछि। शरीर के शुद्ध राखि कऽ मात्रे रोजा रह मान्यता रहल अछि त त्याग, तपस्या आ बलिदान सबके जोड़ के ई पाबनि में मुस्लिम सब रोजा के गर्भ के रूप में समेत लै छनि। नाबालक, रोगी, जटिल रोग लागल आ गर्भवती के रोजा अनिवार्य समेत नहि कयल गेलै। दान केनाइ, गरीब आ दुखी के सेवा केनाइ ई महीना विशेषता रहल अछि। त रमजान व्रत बैससँ पहिने काल्हि साँझ मुस्लिम सब चन्द्रमा देखने प्रचलन समेत रहल अछि। रौतहट के इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर से खटल प्रहरी गश्ती टोली विशेष सूचना के आधार में 15 किलो से अधिक लागू औषध गांजा सहित एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। प्रहरी टोली चंद्रपुर नगरपालिका 1 नुलखर स्थित बोरा बैक सिंधुली से पौराहा दिस जा रहल चंद्रपुर 1 के 37 बरखक साने उर्फ संत तमांग के चेक जांच के क्रम में अवैध लागू औषध गांजा 15 किलो 400 ग्राम सहित बीतल साँझ नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी के प्रवक्ता डीएसपी एलिजा गिरी जानकारी देलनि। ओ हिनकर संग से वीवो कंपनी के मोबाइल एक थान नगद 40,000 रुपया समेत बरामद कयल गेल। तहिना आवश्यक कार्यवाही के लेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर के नियंत्रण में लय कऽ अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। बारा में अधिक आवाज में डीजे बजा क बाजार में ध्वनि प्रदूषण केने आरोप में एक गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल कलैया उपमहानगरपालिका 9 के रामपुर रहनिहार 30 वर्षक मनोवर मियाँ रहल सैन। बीतल साँझ उपमहानगरपालिका के बाजार एरिया में अधिक आवाज में डीजे बजबैत हिनका नियंत्रण में लेल गेल नेपाल सुनील वेंट के मियाँ के पकड़ाउ कयल गेल प्रहरी नायब उपरीक्षक दधिराम न्यौपाने जानकारी देने अछि। हिनका डीजे गाड़ी सहित नियंत्रण में लऽ कऽ आवश्यक अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ायल गेल न्यौपाने जिक्र केलनि। राष्ट्रिय सभा अध्यक्ष पद में नारायण दाहाल निर्वाचित भेल छथि। मंगल दिन राष्ट्रिय सभा बैसार में भेल मत विभाजन से सत्ता गठबंधन दिस के उम्मीदवार दाहाल निर्वाचित भेल छनि। दाहाल के राष्ट्रिय सभा अध्यक्ष में निर्वाचित कयल जाय प्रस्ताव के पक्ष में 39 टा मत पड़ल छल त हिनकर विपक्ष में 17 टा मत पड़ल छल। दाहाल के माओवादी के 17, एमाले के 10, एकीकृत समाजवादी के 8 आ जसपा के 3 टा मत के साथे वामदेव गौतम के 1 टा मत प्राप्त रहल अछि। अहिना कांग्रेस के 16 आ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के 1 टा सदस्य विपक्ष में मत देने। बैसार में राष्ट्रिय सभाक उपाध्यक्ष उर्मिला अर्याल दाहाल के पक्ष में पड़ल मत सभा के बहुमत रहला से सत्यनारायण दाहाल माफ करब नारायण दाहाल निर्वाचित रहल घोषणा केलनि। साथे ओ राष्ट्रिय सभा अध्यक्ष पद में निर्वाचित भेल में दाहाल प्रति बधाई आ सफल कार्यकाल के शुभकामना समेत व्यक्त केने छलीह। नारायण प्रसाद दाहाललाई राष्ट्रिय सभाको अध्यक्ष पदमा निर्वाचित गरियोस् भन्ने प्रस्तावको पक्षमा अर्थात् हुन्छ भन्ने पक्षमा जम्मा 39 मत र प्रस्तावको विपक्षमा अर्थात् हुन्न भन्ने पक्षमा जम्मा 17 मत परेको छ। मान्य सदस्यहरू, मान्य सदस्य नारायण प्रसाद दाहाललाई राष्ट्रिय सभाको अध्यक्ष पदमा निर्वाचित गरियोस् भन्ने प्रस्तावको पक्षमा 39 मत परेको र उक्त सङ्ख्या राष्ट्रिय सभामा तत्काल कायम रहेको सम्पूर्ण सदस्य सङ्ख्याको बहुमत भएकोले मान्य सदस्य नारायण प्रसाद दाहाललाई अध्यक्ष पदमा निर्वाचित गरियोस् भन्ने प्रस्ताव बहुमतले पारित भएको घोषणा गर्दछ। मान्य सदस्यहरू, राष्ट्रिय सभाको अध्यक्ष जस्तो गरिमामय पदमा निर्वाचित हुनुभएकोमा नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय नारायण प्रसाद दाहाललाई म आफ्नो व्यक्तिगत र राष्ट्रिय सभाको तर्फबाट हार्दिक बधाई तथा सफल कार्यकालको शुभकामना व्यक्त गर्दछु। एहिसँ पहिने कांग्रेस के उम्मीदवार युवराज शर्मा के अध्यक्ष प्रस्ताव ऊपर भेल मत विभाजन के क्रम में शर्मा के पक्ष में 17 टा मत आ विपक्ष में 39 टा मत प्राप्त रहला से ई प्रस्ताव अस्वीकृत भेल उपाध्यक्ष अर्याल घोषणा केने छलनि। मान्य सदस्यहरू, यस प्रस्तावका सम्बन्धमा भएको मतदानमा उपस्थित मान्य सदस्यहरूको सङ्ख्या 56 रहेको छ। मान्य सदस्यहरू, मान्य सदस्य युवराज शर्मालाई राष्ट्रिय सभाको अध्यक्ष पदमा निर्वाचित गरियोस् भन्ने प्रस्तावको पक्षमा अर्थात् हुन्छ भन्ने पक्षमा जम्मा 17 मत र प्रस्तावको विपक्षमा अर्थात् हुन्न भन्ने पक्षमा जम्मा 39 मत प्राप्त भएको जानकारी गराउँछु। मान्य सदस्यहरू, यस सभाका मान्य सदस्य युवराज शर्मालाई राष्ट्रिय सभाको अध्यक्ष पदमा निर्वाचित गरियोस् भन्ने प्रस्तावको पक्षमा 17 मत परेको र उक्त सङ्ख्या राष्ट्रिय सभामा तत्काल कायम रहेको सम्पूर्ण सदस्य सङ्ख्याको बहुमत नभएकोले मान्य सदस्य युवराज शर्मालाई राष्ट्रिय सभाको अध्यक्ष पदमा निर्वाचित गरियोस् भन्ने प्रस्ताव अस्वीकृत भएको घोषणा गर्दछु। निर्वाचित दाहाल राष्ट्रिय सभा में राष्ट्रपति से मनोनीत सांसद रहल छनि। राष्ट्रिय सभा के दोसर बैसार फागुन 30 गते के लेल बजाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस के नेता एवं राष्ट्रिय सभा सदस्य आनन्द प्रसाद ढुंगाना प्रधानमन्त्री प्रचण्ड के कारण देशमे अस्थिरता उत्पन्न भेल जिक्र केने छथि। मंगलदिन राष्ट्रिय सभा बैसार में ढुंगाना बेर बेर सरकार परिवर्तन कऽ प्रचण्ड देशमे अस्थिरता आन लागल जिक्र केलनि। प्रधानमंत्री के संसद भंग कर एहिसँ पहिने के अधिकार अखन हटेने आ एहि बेर विश्वास के मत लेने बाद 2 वर्ष धरि लेबऽ नहि पर व्यवस्था एलो पर बेर बेर सरकार परिवर्तन कर काज देश के हित में नहीं रहल हिनकर कहब छल। ओ प्रधानमंत्री के कदम आ बाजल बात व्यवस्था विरोधी शक्ति सबके बल पहुँचाबऽ काज के ने जिक्र केलनि। लोकतान्त्रिक गणतन्त्र संविधानलाई व्यवस्थित गर्छौँ। यो संविधानका लागि हामी लडेका हौँ। साँच्चै नै यो संविधानप्रति हामी इमान्दार हौँ भने हामीले जनताले दिएका म्यान्डेट चाहिँ गएर यो अल्टन पल्टन गर्ने चाहिँ म्यान्डेट दिएका होइनन्। तपाईँ कहिले यता कहिले उता पदका लागि गरिराख्नु भनेर दिएको होइन। तर हामीले के गरेका छौँ? हामीले कसैलाई आरोप लगाउँदै गर्दा, कसैका बारेमा कुरा गर्दै गर्दा आफ्नो अनुहार पनि हामीले हेर्न सक्नुपर्छ ऐनामा, मलाई लाग्छ। त्यसैले म के भन्न चाहन्छु भने अहिले जुन राजनीतिको बाटो आएको छ, जुन बाटो लिइरहेको छ, जुन कोष लिइरहेको छ, प्रधानमन्त्रीले जुन कोष लिँदै हुनुहुन्छ, त्यसले के देखिन्छ भने देशमा स्थिरता हुने भएन, देश स्थिरता आउने भएन। जसरी हिजोको संविधानमा तपाईँको प्रधानमन्त्रीलाई चाहिँ विशेषाधिकार थियो संसद भङ्ग गर्ने, हामीले किन विशेषाधिकार प्रधानमन्त्रीलाई दिएनौँ? किन दिएनौँ भने प्रधानमन्त्रीहरूले जनताले पठाएका प्रतिनिधिहरूलाई जुन बेला मन लाग्यो त्यो बेला भङ्ग गरिदिने, जुन बेला मन लाग्यो त्यो बेलामा सिध्याइदिने। यसले गर्दाखेरि के हो भने जनताका आकाङ्क्षाहरू पुरा भएनन्, विकास भएनन्, देश स्थिर सब गएन। कुनै पनि प्रधानमन्त्री अहिलेसम्म 5 वर्ष सरकार चलाउने अवस्थामा रहेन। त्यसै कारणले ढुंगाना देश में कोनो दुर्घटना भेल तऽ एहिके भारी प्रधानमंत्री के बोकऽ पड़त धारणा रखलनि। वर्तमान सत्ता समीकरण के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाबऽ विषय पर सत्ता पक्ष के 5टा दल के नेता सब हस्ताक्षर केलक अछि। संघीय संसद भवन नयाँ बानेश्वर में मंगल दिन आयोजित सत्ता पक्ष राष्ट्रिय सभा सांसद अभिलेखीकरण कार्यक्रम के बाद उप प्रधान एवं परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ वर्तमान सत्ता समीकरण के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाव विषय में नेकपा एकीकृत समाजवादी सहित 5टा पार्टी बीच लिखित सहमति भेल जानकारी देलनि। राजनीतिक मुद्दा समेत 5 दल एके ठाउँ में रहल आ सत्ता हस्ताक्षर समेत भेल ओ जिक्र केलनि। अखन के मुख्य काज देश के समृद्धि के दिशा दिस लऽ जाय रहल कहैत एहिसँ पहिने के गठबंधन से अपेक्षित उपलब्धि हासिल होबऽ नहि सकला से नया गठबंधन सहित के सरकार बनल हिनकर कहब रहल अछि। अभिमुखीकरण कार्यक्रम में प्रधानमन्त्री प्रचण्ड, एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली, नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल लगायत नयाँ गठबंधन के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाव आ ईसँ देश आ जनता में केन्द्रित भऽ काज कर धारणा रखने उप प्रधान एवं परराष्ट्र मन्त्री श्रेष्ठ जानकारी देलनि। एकताबद्ध भएर आफ्नो साझा उम्मेद्वार माननीय नारायण दाहालको पक्षमा मतदान गर्न अपिल गर्नुभयो। त्यसको साथसाथै यो सरकार खालि सरकार बनाउनका निम्ति मात्रै पुनर्गठन गरिएको होइन, यो सरकार निश्चित उद्देश्यका साथ पुनर्गठन गरिएको हो। विशेष त अहिलेको मुख्य कार्यभार सामाजिक आर्थिक रूपान्तरण र समृद्धिलाई फड्कोको बिन्दुमा पुर्याउने कार्यभार हो। त्यो कार्यभार पुरा गर्न यसअघि बनेको सरकार मार्फत प्रयत्न गर्दाखेरि त्यसले त्यति धेरै तीव्रतापूर्वक गति लिन नसकेको कारणले त्यही उद्देश्यलाई केन्द्रबिन्दुमा राखेर यो सरकार पुनर्गठन गरिएको कारणले यो सरकार राष्ट्रिय सभा उम्मेद्वार नारायण दाहाल के एकताबद्ध भऽ मतदान कर निर्णय समेत कयल गेल जानकारी देने छलनि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड राष्ट्र के पक्ष में अर्थपूर्ण योगदान देव सक सक्षम युवा सब उत्पादन में सरकार हर संभव प्रयासरत रहल जिक्र केलनि। राष्ट्रिय सेवा दल द्वारा संचालित 18 बैच सीनियर डिवीजन तालिम के दीक्षांत समारोह के मंगल दिन काठमाडौँ में संबोधन करते प्रधानमन्त्री प्रचण्ड युवा सशक्तिकरण तालिम में समर्थवान, उद्यमशील, सृजनशील एवं सकारात्मक सोच युक्त भविष्य के कर्ण सबके तैयारी कर राष्ट्र के पक्ष में अर्थपूर्ण योगदान देव सक सक्षम युवा सब उत्पादन में सरकार हर संभव प्रयासरत रहल जानकारी देने। ओ देश के अधिकांश विद्यालय में राष्ट्रीय सेवा दल के विस्तार कर प्रतिबद्ध रहल सेहो धारणा रखले। नागरिकका रूपमा महत्त्वपूर्ण भूमिका निर्वाह गर्नुहुनेछ र तालिमको दौरान तपाईहरूले हासिल गरेको ज्ञानले उक्त कार्यका लागि अभिप्रेरित गर्नेछ भन्ने मैले विश्वास लिएको छु। नेपालको प्रत्येक राजनीतिक परिवर्तन तथा सामाजिक रूपान्तरणहरूमा युवाहरूको महत्त्वपूर्ण योगदान रहँदै आएको छ। साहस, सृजनशीलता, सिक्ने क्षमता तथा आत्मविश्वास उच्च रहने युवा वर्गलाई राष्ट्र निर्माणको प्रमुख स्रोत र पहरेदार समेत मानिन्छ। यिनै युवाहरूको नेतृत्व विकास, नैतिक आचरण र अनुशासनमा निखार ल्याउँदै सबल, सभ्य र वा दलको एउटै छानामुनि बसी सैनिक कला तथा समसामयिक विषयका ज्ञान आर्जन गर्नुका साथै एक अर्काको परम्परा, मूल्य, मान्यता, दीक्षांत समारोह में छात्र छात्रा सब दीक्षांत कवाज प्रदर्शन करबाक साथे तेकवान्दो पीटी, मास पीटी लगायत कला प्रस्तुत केने छन्। युवा शक्ति के महत्व तथा आवश्यकता के मनन क विक्रम सम्वत 2022 साल कार्तिक 7 गते नेपाली सेना के माथात में रहल जैन राष्ट्रिय सेवा दल स्थापना कयल गेल छल। टुडे समाचार में आप अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के पूर्वी पंजाब प्रांत के मुल्तान शहर में मंगल दिन आवासीय भवन टूटला से अहिलो पड़ि 9 गोटे के मृत्यु भेल त 2 गोटे गंभीर घायल रहल छनि। यी 3 तले भवन मंगल दिन भिनसरे टूटल जानकारी भेटल संगे उद्धार कार्य में जुटल उद्धार कार्य के नेतृत्व कर रहल मुल्तान के जिला आपतकालीन अधिकारी कलीम उल्लाह जानकारी देलनि। घायल सबके स्थानीय अस्पताल में लजाओल गेल उल्लाह जिक्र सेहो केलनि। मृत्यु भेल में एके परिवार के 7 गोटे सदस्य रहल उल्लाह जिक्र केलथि। भवन टूटल कारण संबंध में अनुसंधान समेत शुरू कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।